झाँकि दै छियै रे बेटा। चल ना कोन घरे जइए केना बात नहि आउ नहि आउ नहि आउ बाबू नहि बाबू नहि ओकरा दूध न पियो ने छलियै ले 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 आय दूध पियाबऽ वाला रहतै तब ने रे बेटा। अरे भाई दूधो किनला का एकोटा पैसा रहै तऽ लहुबै दूधो कीन के रुपैया पैसा बबुआ खूब कमैबा माइक चेरा कतहु न पैबा आ जिनगी भइल अधूरा रे बेटिया आ माई बिना जिनगी अधूरा रे बेटिया माई बिना जिनगी अधूरा। जया मैया सब बच्चा के लागी जे कुछ होते से हमरा हाथ कर दो दे। 2 दिन से भूखल है जे कुछ आते तू ना जखने जन्मले भगवान मतार छीन ले हम दाई जबते जीवे तबते बच्चा के पोसबे नहीं हो नहीं हो जे कुछ होते से 10 पाई के सब गोरा दीती तो नीमन होते बजी न रह न यार न तू ना यार 10 रुपया के से माई बिना जिंदगी अधूरा रे बाबुआ माई बिना जिंदगी अधूरा माई बिना सही में जिंदगी अधूरा भ जाई। माय गई आँय, भूख लागल गोरी कह के देखी ना मुरही हो तो वही में दैया मैया सब एकटा अबला नारी पर सब गोरा दया करी। बड़ी दुख के साथ हम यहाँ सब लगबे आयल छी। अच्छा डांस कर दूधवा पिया के पोसली ओछा न ओकरा ओछा न दूधवा पिया के पोसली आ देह सुकुमार माई जैसन हो डांस करी ना आ माई जैसन हो के कर दुनिया में प्यार माई जैसन हो के कर दुनिया में प्यार दूधवा पिया के पोसली हो दूधवा पिया के पोसली हो देह सुकुमार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई जकरा माई के साया जकरा बच्चा के हाथ पर माथ पर रहे है तै बच्चा के भविष्य बनै है दाई में एकरा कथी बनतै ई तऽ अभगली जहिया से अयलै तहिया से मतारि के खा लेल एगो बाबू कोनो कमाई खटाई वाला नहि। आइए केहन मतारि छियै अहाँ? हम मतारि नहि छियै बौआ, हम दाइ छियै एकर। तऽ केहन दाइ छी उहे तऽ कहै छी, बच्चा के सहारे से पैसा कमाइ छी। केहन बात बजै छ बौआ? हाँ झूठ बजबै तऽ झूठे बजै छी कि अहाँ सन सन बहुते देखने छी? नहि नहि झूठ नहि बजै छियै, हम सत्य कहै छियै। अहाँ सुबह आके बुझै छी लोक के पतिया लेब। केहन बात बजै छ बौआ? ठीके तऽ कहै छी, अहाँ सन सन आदमी के उहे कहऽ के चाही। आये कोन बात नहि बाजू बुझलियै ने, पैसा के कारण से भी कते दिन हम सब भुखले रहै छियै। ओहन नाटक नहि पसारू ओहि रोड पर, तमाशा नहि होए है एतऽ। देखियौ 4 दिन से ओकरा दूध पियो नहि छियै हम सब, अभी पैसे ने हमरा आर के हाथ में। हाँ, घर में हम पैसा भरने झूठा के तमाशा करै छी रोड पर। जाके हमरा आर के घरे में तलाश निकालू, जे भेटत जाओ ई के भ जा। गे बेटी, जकरा दिन जे जाए ना तकरा लोक अहिना कहरी कथी कहब। एहन एहन बहुते देखने छी हम सब, हमहूँ शहर में रहै छी, गाँव में आयल छी के मतलब ई नहि कि बुड़बक भऽ जाइ। जानते ऊपर का ऊपर का कथी जानते? नाटक करै छी अहाँ तऽ ऊपर का कथी जानते? नाटक तो ऊपर का करऽ वाला है। ऊपर का जे करऽ ककरो ओहन बना दे है, ककरो नसीब कैला एहन जरल भेट जाए। बच्चा एकदम स्वस्थ आ हेल्दी होत, एकदम नीक होत, बुझली कि नहि? गे बौआ, जे बच्चा हेल्दी रहते दूध नहीं पीबै है, देखै छी लटि कऽ केहन भऽ गेलै 6 महीना के सुतल बच्चा होतै एहन तऽ आर रहै। कथी करा होतै? नौटंकी करै छी एतऽ। गे बौआ, या झूठ बाजबे 6 महीना के बच्चा एहने रह जाए। हाँ तो केहन रही 6 महीना के बच्चा? एते समाज के बीच में यदि हम झूठ बजैत होइबै तऽ सब हमरा खा तो जतै। ई समाज है उल्लू ना, से बात है ना। तऽ जे कहबे बेटा कह, हम वो साल नौटंकी नहीं पसारू तो जाओ एतऽ से। जकरा जे विचार है से कहै जाइ जो। हाँ तो कहबे करते हैं कि ए, अते अइला तऽ अखरा नहि पसारू आ ई कपड़ा लत्ता समटू एहन से निकलू। सबके बेवकूफ बना बना के जड़ो ढौआ ठक के जाइ छी से बुझलियै हैं? उठो ना, वो जल निकलना तो से। ए निकल निकल कर ले, हटा हटा जो। जाओ एतऽ से। कर हम सब चलि जाए, चलि जाए। नहीं देबा के तऽ नहीं दे, लेकिन हमर दुख सुन, हमर दुख की है से बात सुने अहाँके जाइ। कुछो दुख नहीं है काकी, हम बुझै छी बढ़िया से। देखा भैया, तू एना नहीं कर, हमरो आर के मजबूरी बुझे। देखा, हमरा आर के अपने ले जो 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 एहन से जो जो एहन नाटक जे केला ओते नौटंकी कथी के थप्पड़ लगे मुना खेलते। जो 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 एहन से जो। बेटा के मारे जाइ। तो जाओ ना तो से नौटंकी नहीं पसारू ना रोड पर। हैं? पैसा ठके आयल छी। लोक सबके जमा करके अहाँ कथी करऽ चाहै छियै ला? जमाने समाज में सबके गुजारा होइ है बेटा, सब कोई गुजारा करे है, अमीर से लऽ काम के कऽ गरीब। के करै है। बेटा कमाए वाला हब के खेबी तऽ होतै। ई कमाए वाला है कि ना है? एकरा कतऽ करे काम ने कमाइ वाला है। कतऽ काम भेटतै एकरा? हाइटे देख कऽ छोड़ि दै है, एकरे बेटी है। कथी है भक्कर भक्कर सुनी छै? जो ना एहन से जो, भाग। जो निकल एतऽ जो से। भाग भाग ना, जो ना जो ना ओकरा जो ना रे जो ना। ए तोरा सब कथी बुझाइया? नहीं देबा कहा तऽ नहीं दा। समाज बड़ी टाके है, ओहि समाज में गुजर करबै। ओहि समाज के ताहि दुआरे ठकै छी ने। हाँ तऽ जा नहीं है डौआ तऽ नहीं दा, लेकिन एना नहीं बेइज्जती कर हमरा सबके। अहाँ कोन तमाशा पसारने छी रोड पर? तऽ जो ना, तोरा घरे गेलियो कह जो ये ना। समाज के ठकै छी तऽ हमरा सबके दिक नहि लगे। समाज के कैला ठक? ये देखो तमाशा होइ है। सबके ठकै है डौआ। हमरा कथी कहैया जे हम झूठ बजै छियै? आये, ओहि मेला में मिलल छलियै, अहीं छलियै ना? हाँ, हमी चली। आइ गे, तू पढ़ पढ़ लिख के केहन मूर्ख भऽ गेलै गे? कथी भेल? ओकरा दुख पड़ल है तहन ने उ छोटका बच्चा लऽ के आयल है। नाटक करी है। हो गे, नाटक तऽ तू करै छी। बड़ा शहर में रहि गेली तऽ मतलब बूढ़ वृद्धा के दुख नहि बुझबे। देखी, उ नाटक करी बच्चा के लऽ के, हम देखने छियै। हाँ, बच्चा के लऽ के ककरो माथा आर दाइ झूठ बाजतै। तऽ झूठ नहि बच्चा के बाजतै। देखी तऽ हम पहिलो मेला में देखने छियै, बेचारे के बहुत दुख है, ओकर माथा आर भरि गेल है। नहीं भौजी, एहन एहन बहुते ठकै वाला बहुत चुप है। चुप, अपने रहै छी शहर में, बाइक घुमाबै छी, सिगरेट दारू पीबै छी तऽ बड़ नीक, आ 10 रुपया बच्चा के दऽ देबै तऽ कथी हेतै? आ एहन एहन बिख बिख जगह बात करै छी। अहाँ से नीक तऽ साँप है, बुझलियै? साँप के अपन रास्ता लोक चलि जाइ है, बुझलियै कि नहि? उ तऽ ओतऽ पल्ली बिछा के नौटंकी करी है। हाँ तऽ ओ अपन रोजी पूंजी करे है, अहाँ के केले छाती फटे है? कमा कऽ नहि खै। गे my गे, अहाँ के देह में दम है तऽ खेबै, जर जुआन छी। हाँ। बेचारा के दू दू टा बच्चा है, एकटा ई अपांग है, उ एकटा ओकरा सब गोरा हेपै है बंटा। आ ओकरा बंटा काम है। नहि मिलतै बुढ़िया के? ए, उ काम करतै तऽ बच्चा के के देखतै? उ देखतै। दिमाग नहि हो लेकिन तोहर। हमरा पास बहुत दिमाग है। हाँ गे, ए तो कैला नहीं कहबै, कैला नहीं होते रहबै? पल्ली बिछाता के कथी करे हम देखै छियै, के कथी करे है। तमाशा करे है। हाँ, तमाशा करे करते, ओकर काम है, तोरा कोन मतलब के? तोर अपन घर जाके कर ना। एक झापड़ मारबै त अपना औकात में चलि आबू, बुझले? देखो बे, बाबू त न छी त के कथी करे देखै छी, चीर देबै सार के। हम करबै, हम चीर देबै सार के, के कथी करतै? चीर के देखाउ तऽ। तू ओतऽ रही हाँ। टंगरी चीर देबै तहन तोरे भीख मांगऽ पड़तौ, बुझली हे? भीख मांगला अहाँ। बेसी हमरा खून नहि खाना कहि देलहुँ। तोरा जो ना तऽ से। नहीं, गे, अपना से बोल के अपना से बोल के तोहर मतार को कोई मार तू एहने देखबी? की पसारी तऽ कथी? कुछो कर, तोरा कोन मतलब? अपन घर जो ना। मतलब नहि रखू। कुत्ता ने खुले चल रहे गाँव में। ठकाय वाला के मतलबे नहीं तऽ हमरा आके कोन मतलब? चलो एहन से चलो। हाँ, दूर रहो तऽ जाइ छी। जकरा जकरा दिया के है। पूरा घर घर आरी लिख दियौ। हाँ, लिख देबै। लिख दियौ। लिख देबै, लिख देबै, कथी करबै? छोड़ि दियौ, चाहे दियौ। नहीं, यहाँ रहू अच्छा, अहाँ गाँव कहि दै छी, जकरा जकरा माया लागे है तरे दै, जकरा दिया के दियौ, नहीं दिया के अपन घरे जाओ, ककरो बेइज्जती नहीं करू, कहि देली हम। सब गोरा के कल जोड़ के कहै छी, जकरे इच्छा होतै से देबै। हाँ, ले। नहीं तऽ नहीं देबै। गाओ गाओ। जबरदस्ती काकी नहि। गाओ, हम देबै छी, किया आबै है तऽ हम छियै तऽ। रुसल छै तुम मोरी मैया गे, किया रुसल छै तुम मोरी मैया गे? जिंदगी के नहीं छै छोरा ठिकान छोरी आइ काल्हि के गे माय अपना आपके कथी बुझै छी जान जिंदगी के नहीं छै ठिकान गे माय जिंदगी के नहीं छै ठिकान जिंदगी हमारा भेलै सोन रे बउआ जिंदगी हमारा भेलै सोन रे बउआ माई बिना संतान रे बउआ जिंदगी के नहीं छै ठिकान जिंदगी के नहीं छै ठिकान नगरी घूमी घूमी का नगरी नगरी घूमी घूमी का बच्चा के मांगी आन रे बबुआ जिंदगी के नहीं छै ठिकान पूरा बीच में राख लै छै। रे बबुआ। अमूल वाली आहे एते गोरा जे देखै छी मोबाइल जे अगाड़ी में लगेने छी मदद करबै से नहि आ खाली एकरा से टिकटॉक कथी दुन बनाबऽ पड़ै तऽ बेचारा के दुख भेल ई सब। जाओ काकी जाओ, आब दोसर अथी में मांग। अपने अमृत पीबी मगन तू पुत्र मरई छौ एकरा सबके मजाक से चलै। पुत्र जाओ बौआ, जाओ। मरई छौ से अपने अमृत पीबी मगन तू अपने अमृत पीबी मगन तू पुत्र मरई छौ साइकिल लगाया तो। से गे मैं पुत्र मरई छौ से पुत्र मरई छौ साइकिल लगाया से साइकिल।